छोटे छोटे कचारी चनै छी हम गाहक सबके हाक पड़ै छी। कचरी लेबै ये, ये कचरी लै जाय जाओ ये, ये कचरी खाओ मुरही खाओ। बुझक जम्या भऽ कऽ हम अपना सासुरमे देखा गाहक सबके हाक पारि रहल छी आ लेकिन कोइ गाहक सब नहि एखन तक एलै हन। आँय बुझक तऽ कखन एतै? एक जुग से कचरी छानि रहल छी, देखै छ एते बेसन सनलहुँ हन तब कचरी छानलहुँ आ कहै छै गाहक सब एतै, से नहि एलै एखन तक। आँय आ जब नहि ससुरके पूँजी पूरा के देबै तऽ फेर हमरा बाते कहत। आँय बुझा छोटे छोटे कचारी चनै छी हम गाहक सबके हाक पड़ै छी। कचरी मुरही ले जाय जाइए। अरे कते लेबै कहू ना। अरे जते अहाँ खिया सकू। लोटे सब आय की सब लेबै कहू? की सब अहाँ के पास में ये से छोटा मोटा दुकान खोलने छियै बुझलियै, एतऽ टेबुल कुर्सी तऽ नहि मिल सकैया, कोई बात नीचे में बैस के खाय पड़त। एकर कच्चा सुना के आईना के फोड़ देलकै के? हां देखू देखू, ये कोन डिजाइन के चश्मा है यो? नहीं बुझलियै। बुझाय कोनो छौरी सब के छेड़खानी केने होत ना त मार ले। हाय अहाँ सब मनुष्य छी कि जानवर छी? एते किया दांत? चश्मा देखा हो लगे। हाय गोरे गोरे मुखरे पे काला काला चश्मा। हाय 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 केना बाजै छी? कहलहुँ की गुदगुदियाबे अहाँ के यो जीजाजी? वाह, साली ये। लगाब यो। देखियौ, साली लगाब। देखियौ, ओना घर करबै। वाली होती है। अरे जीजाजी। तेल है गरम, तेल गरम है, कम से कम अरे तेल बढ़िया से तेल खिलाइएगा, गरम है, लेकिन अधिक से। अहाँ तऽ पूरा ठंडा छी। आलिया, कते गो दिया खाइ? अरे जते अहाँ के इच्छा करे तते खिलाओ। हम खाइ जाउ जाउ। पाछा नहीं अरे हटब। बेचिए दुआरे तऽ हम छानै छियै कचरी। अच्छा, अच्छा खाउ तऽ ने। छाने ला तैयार हो जाओ, कियाकि खाय में रुकब नहि। कथी? अहाँ जल्दी जते जल्दी खेबै खो तते ना। हम छानि देब। पक्का? बुझलहुँ? हँ ये। यौ अरे की? दुकान खोलने छियै बेचिए ला, दूगो रुपैये कमाइ ला कि हम झूठो के अच्छा बुझलो राखै दे। बहन के की हाल समाचार यऽ? आ देखू देखू। बहिन, एकर भाई, एकर बहिन बुढ़ाइ गेलै। हाय, केहन बात बाजै छियै, केहन बात भाई बाजै? के देखले उड़न जा छलै। ओ बहिन बहुत जरे भाई गेल। हाय हाय, बड़ा यहाँ सब खेलाइ छियै। आँय। खेलाइर कथी ला? आँय, अहूँ कोनो कम खेला करा छी? कम जल्दी छी? जल्दी कचरी तरू यौ। कहाँ? जल्दी आ, जा, जल्दी। जा, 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 जा। आँखि में औरी आँखि घुसि में जाय। भोका जेतै। हाय चश्मा के शीशा फुटले तऽ आँखि में औरी नहि घुसाउ तऽ कथी घुसाउ? आँय ये बड अहाँ हमरा सब मजाक उड़ेलहुँ। आँय किया एते मजाक उड़बै छियै? यो कचरी छानू ना आरो। हैया छानै छियै। अरे वो कचरी में की होतो? से हाथ तो कंठो तक नहीं घुसतो। देखिए चट सिन दलिया चट सिन उनटा देबै। अरे गदया गदया, अहाँ तऽ सुपर फास्ट छियै एकदम। अरे केना गाहे के का बैठू? पैसे नहि दै छियै कखनो। केना के बैठू? नीचा जल्दी के जल्दी बैठब तऽ तरू, जल्दी ककरो जल्दी। भए जेत। आ लिया हमरे वाला लिया फोन आहा, पर। ई ने भेलै बात। आइ गे आँय तोरा बड मान हो, हमरा पर तकबो नहीं कर, देखी ना। कियाकि साली जे हम लगबै नहि तऽ साली आधी घरवाली होइ छै नहि या तब एना गाँव करू के ने। जीजा है तै ये। से की की बुझलहुँ की? एना करू ने तऽ दुनू गोरा चलू उड़हरि जाइ छी। दूर जा जा, ठीक कर, ठीक उड़ कर। रह के जाना बहिन जरा उड़हर जाओगा। बुझा बुझा आइए। आँय तऽ अहाँ भाई भाइये जरे उड़हरबै की? हमरा दिया आरो। आ दै छी दै छी आलू ल। अहाँके बड़ा 2 रुपया 2 रुपया 4 रुपया भऽ कचरी गेल बड़ा आ नीक चारि यऽ। चारि दुना 8, 8 रुपया। कचरी बड़ नीक यऽ यौ। आँय बड़ी आइयो। मस्त बनबै छी लेकिन। हँ ये 8 रुपया शुभ आइयो। होय। नाइन तोरा टाका 15 रुपया कऽ दियौ। नानी टाका छियै, केना के बहू के सम्हारै छियै? मरबै आइए अहाँ रहबै तऽ अहाँके हम सम्हारि लेबै आ ओ तऽ बहुए है कन। हमरा तऽ अहाँके की बुझाइ है? हमरा पर दालो निकले वाला है हम। क्या पॉपी? मरबै एक दिन हाँ, देखियौ ने रहि के हमरा एकर ना। घर वाली ना हाँ। इनका गोदी में लेके खिलावे तो करीब की अहाँ सबके स्या गोदी में ला स्या के गोदी में ला के खेलै यौ छियै। हम सब कनी छियै। आइए आइए बियाह कहिया करबै? आँय बियाह कहिया करब? जहिया अहाँके भाई मिल जेतै तहिया। अच्छा तऽ हमरे हाँ। साथे चलू ना बियाह कऽ लै छी मंदिर में। दूर जाओ दूर जाओ, एक मिसिया के छिया आबू तऽ की होतै? आँय। पॉपी बड़ा तेज लगे हो, दूगो कचरी किया के बियाह करे के चक्कर में लागल हो। हाँ नहीं हाय। सकल। अरे देखियो, जिसका देख- पिया छोटा उसका भी बड़ा काम है, गोदी में खिला लो। हाय, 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 बच्चे हाय। का काम है, खिला लो। बच्चे का देखू, क्या देखू, देखू, काम तेल है। लंग नहीं मजाक करू, तेल लंग नहीं मजाक करू। दुकान है, दुकान चले दियो गा। कस्टमर सब एते, ओते हल्ला करबै त नहीं कोई एते, बुझलियै कि नहीं? हम्म, अरे किया नहीं आते, हम सब छियै बैठल, जरूर आते। हाँ। मार भाई, की छियै यहाँ सब? हाँ? की लक्ष्मी। छियै? लक्ष्मी, बड़का हाँ। लक्ष्मी छी। हाँ, लक्ष्मी रहती तो आइ देखबै अहाँ के सबटा खत्म भऽ जायत। आइए। आइयो। हाँ। आई घर, आई गांव के ई पुतोह है कि बेटी है? बेटी। बेटी बेटी है। छियै। हाँ। आइए सैं के छोड़ के यहाँ नैहर में आबि के बैठल छी। इसे के छोड़ देने। बुझा। से क्या कार्य है ते दुआरे। अरे बाप रे। ए, त एना करू ने त हम केहन लागै छी? अहाँ? हाँ। बंदर नहीं। बंदर नहीं? हाँ। बुझा, बुझा। बड़ा एडवांस छियै। आँय, हमरा नहि बुझाइया कि दुइयो दिन अहाँके सासुर बास होइत हैत। हमरा तऽ भऽ जेतै ने सासुर में बास। अरे बाप रे बाप, अरे। एहन टिपगर के किया नहि हेतै सासुर में बास? गे, बड़ा जादू यहाँ नान टिपगर मटक्का छै। नहीं लड़ा। किया? ओकरा पर तोहर दाल नहीं गले वाला, मुंह देखै छी केहन लगे भोखा बिलार के। कहलहुँ एगो कचरी ला। कचरी खेबै? हाँ। आ लिअ, लिअ। हाँ, गए। चल। कतऽ ये? हाय। आँय? बैस, बैस। जा। यो। आइ तऽ दस पीछे मत लौट गेल। हाय। दूर जा। अहाँके बच्चा के ने है, ये टुकड़ा के करिया। की करबै? हम किछु नहि जानी, काली की काली पाइ उ कचरी दऽ दियौ नहीं पर। अच्छा दै छी। कथी करबै? पाइ लाउ, पाइ लाउ। चल, चलै छी। पहिले पाइ लाउ। उ कचरी जाय। दऽ दियौ। की? पहिले पाइ। अरे कचरी दे ना, पाइ दै छी। पाइ लाउ ना। अहाँके भऽ गेल 12 रुपैआ। हाँ। आ अहाँके भऽ गेल 12 रुपैआ, 12 दूना 24 गो रुपैआ। लाउ। जीजाजी। आय। साली एते सुंदर होते, ओकरा से लोग पैसा मांगे? दूर जाओ, एक बेर खिला नहीं सकै छी? मर भाई, ए, एहन अरे, बातो लोग एहन बातो ने बाजू। अरे बिजनेस में हम जीजा साली नहीं रिश्ता निभाबै छी। अरे कहली यो लोग जीजा, पाइ के बदला में और कुछ लऽ लिअ। अगर मर चुम्मा लेब तऽ कहू दऽ के चलि जायब। आउ, चल, हाय, चल। हाय, हाय, जा, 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 जा। हाय, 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 पाइ लाउ ने, ये, ये। बड़ा दांत वाली आ कुमर की छौरी एक नंबर के अथी छले। आय देखक त चुम्मा में आई 24 रुपया सधा लेलकै। मारबै एना जे लोक सब आयत आ चुम्मा लैए के चलि जायत आ कते पाइ उएह में सधि गेला, तहन तऽ भाइ एना में धंधा हमर चौपट भऽ जायत। आँय, बिजनेस चौपट भऽ जायत हमर आ ससुर हमरे गारि फाड़त। बाप के यलुआ कोई बात नहीं बुझै लए कोशिश करे कर आ तैयो लोक सब एनाहिते करैत रहै। बुझल लम्हान यौ? बुझा, बुझा, ई बुढ़वा कतऽ से चलि एलै? कते के बिकलै? ए, बाबूजी। हाँ। ए, बेचलियै ने 24 रुपैआ के। इएह दुआरे ग्रुप वाला रुपैआ देने छलहुँ उठा के। आय पाइ दियौ ने। पाइ? ए, पाइ कहाँ देलकै? नहि देलकै। बाप रे बाप। एगो बिहाल छौरी छलै यहाँ गाँव के। हाँ। आ एगो कुमारिये छौरी छलै। अहाँ जींस टॉप पहिरने छलै। अहाँके मना केने छलहुँ ने, ई गाँव में बैठ के उधारी खा खा के भागि जायत। अहाँ देखथिन ने बाबूजी केना केलकै। पाइ मांगलियै ने तऽ दुनू छौरी दुनू गाल पर चुमा दऽ कऽ भागि गेलै। कहलकै उएह में पैसा सधि गेल। अरो तोरी के, अहाँ तऽ बैठ साफ बैठ ठीक छी नमा। आब हम की करियै? आँय, जब लैये के चलि जाइ। अहाँ तऽ बैठ एक नंबर के छिनार छी। बुझा, बुझा, बुझा। आँय, तें ने चुमा लऽ के चलि गेल। केहन बात? ओ अपने दऽ के चलि गेलै, हम कहाँ कुछ कहलियै? हम तऽ पैसा मांगै छलियै। ए, केहन बात कहै छथिन? तऽ कतऽसँ ग्रुप हम भरबै? कतऽसँ ग्रुप भरबै? बाबूजी कहलियनि हमरा बुते नहि ई सम्हरत, दोसर चीज के बिजनेस हमरा खोलि दो। अहाँके बुझे 3-3 गो बिजनेस हम चला देलहुँ। बाप काल्हि हुआ हम चला देब अहाँके। ए, कहलियनि कि है? चप्पल जूता के बढ़िया बिक्री हेतै। गारि फाड़ि देब अहाँके। अबे कबे बाजा हुआ लगतौ। की बुझि रहल छी? सब दिन अहेंके दैत रहब। एगो तऽ चलबे नहि करैया। एक बेर कटघरा में देलहुँ, पूंजी से बुरा देलियै। आब एहिमे देलहुँ तऽ इहो बुरा देलियै। कए गो ग्रुप देब अहाँके उठा उठा के? अहें गाँव के नहि है कन लोक सब केहन खराब। आँय, अहाँके पूंजी देलहुँ, गाँव के हमरा छै तै से की चलबै लए देलहुँ ने अहाँके। जे जेम्हर से आबै तऽ कहै कि लेमान अहाँ तऽ हमर जमाइए लगब, ओम्हर से आबै तऽ कहै कन लेमान जी यौ अहाँके हम साला लगब, ओम्हर से ओ आबै तऽ कहै बाप आइ रे साइरे बाप। लगब। जे जेम्हर से आबै साइरे सरोजनी आ किया ने पहिले पाइ लऽ के पैसा दै छियै? किया पहिले खिया देलियै अहाँ? अब हम की जाने गेलियै गाहक छलै पहिले तऽ सामान गाहक तकर छलै, बादे की छलै? बाप रे बाप, एते भाई के पूंजी दै छी। अच्छा आब नहि बुढ़ेबै, आब नहि बुढ़ेबै बाबूजी। आइ घर पर चलू, आइ खाना बंद कऽ देब अहाँके। बुझा सब बुझि लेबै अहाँ। बुझा केहन बात कहै छथिन बाबूजी। आउ लऽ कऽ सब सामान, नहि हम घर पर एको रत्ती नहि खेनाइ हम हम जा रहल छी। बाप के अलुआ, अब बुझा खेनाइ पिनाइ सबटा दुर्लभ कऽ देलक हमरा बुढ़बा। आँय, है अहाँ सब की टुकुर टुकुर ताकै छियै? अहाँ सबके हँसी दिल लगी लागैया। आब देखलियै नहि, अब हमहूँ की कऽ सकै छियै यौ? सासुरमे आबिके दोकान खोललियै, कहलियै 2 रुपैआके धन कमाइ हैत, आ से कमाइमे देखियौ सबटा चौपट भऽ गेलै। आँय, जे जेम्हरसँ आबै कहै साइरे लगब, सरोजनीए लगब, आँय सारे लगब, तऽ हम सबके साइरे सरोजनी सबके बाँटने घुरबै तऽ ओनामे तऽ चौपटे हेतै। बुझियौ 30,000 रुपैआ लऽ कऽ लोन, आ हमर ससुर दोकान खोलि देलकै, आ से देखियौ चौपट भऽ गेलै ने। आब तऽ खेनाइयो पिनाइ हमर ससुर दुर्लभ कऽ देलकै।